खसी है चरौना के लागी बिक्री में बुझाइए बौख है। ए केकरो खसी है बिक्री में कोई नहीं उनमुनाए है सब बुझाए लगल है चरब की देखा पड़ते टोला में। दोस दसै तऽ पड़ि गेलै। हाँ ये दोस्त, दसै चलि एलै तऽ खाय पिए तऽ पड़तै। उहे तऽ केना होतै, कतऽसँ लेबै यौ? यौ हम कथी जन्मा के निकालि दू कथो पैसा? यौ हम कहै छी अहाँ कनि दिमाग पर जोर दियौ ने, अहाँ दिमाग पर जोर दै छी ने कोनो ने कोनो आइडिया चलि अबै है, से कहै छी हम। तऽ कहियो ने जोर दिअ। तऽ जोर दियौ नहीं यार। चलि अली दोस्त सही में। हाँ तऽ कहू ना। दोस्त दसै आवला खावला पिवला कहाँ बाटा लावला चोरी करे रह चोरी करे रे लावला। हाँ, सही। लागल जाए। ओ एक कथी होई दोस्त? चलू तब छी। चलू तो, चलू तो। खावन बेटी गे हमर कर क्या बेटी कते लेट गेल हा खाइल बेगर बाहर जाइलो नहीं होई घास लाब। हे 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 हो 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 हे देखो तो के हरा खस के मार देला हा। ए, मार लिए ने चेक के लिए। देखो कत छे हे। का है कि ने? देखो तू डराय हमर खसो नहीं कर कत। खसी तो बड़ बढ़िया बुझाई है, कहले बिक्री में ही खसी है। हां हाय के बिक्री में तक मतलब तो कत तू पिटबे के रुक ना बेटी। पीटे नहीं छिए, एनहर लाओ ना एनहर सोच का। कत मन छी बा कोन करता। ए, कोनो सामान जे लाइला जाही आदमी तो ठोक ठटा के ले, हम चेक नहीं करू। तो कथी माटी के बर्तन है से ठोक ठकोला क के लेब? अरे हमने वहाँ चेक करऽ पड़े, कनी कते दाम रखने छियै? तू नहीं सकबा। ए ओना नहीं बाजू हम के खरीद लाब खिनते हम। हे ओना नहीं बाजू कह देले मुंह नोच लेब हमरा केन के खरीद लेबा? हां जब अहाँ बुझे छियै कि हम किन मेल करऽ वाला आदमी छी त एहन एहन त हम 50 टा खरीद के अपना घर में राखि सकै छी। तू हजारे गो किन लेब ह चकरो खसी देबो कि तोरा पर किन त तू पिटबे करबा। कते दाम, दाम बोलू, दाम बोलू, दाम कते दाम देबी? 12,000। जाय से। अपने लगा कहलियै। हे खेल कह दे दोबारा मुंह में घास कोची देबो है। तू अहाँ बजबे करै छी तेहने। 12,000 के खसी हो। 12,000 से एक रुपया कम नहीं लेबा त ला। हे नहीं अहाँ के बात नहीं हमर बात, एकटा बात सुन लिअ, 10,500 भए दऽ दिअ। 10,500? हाँ देखियौ अखनी ओना कमे दिन है ताहि दुआरे हम धरफर में लऽ रहल छी, ओते दामो नहीं। अरे भाई हट ना, बिक्री में ही है तो बिक्री में तो घुसावे के अब जरूरी छल हम कहाँ हट करा ना, सामान सौदा कर रहल छी अखनी, हट करा ओइ से। भौजी खसी बेचै छियै? हाँ बौआ। यार, फिर आ कते दाम लगेने हबा? ये हम तो कहलिए 12,000। ई साढ़े कोन दस, साढ़े साढ़े दस? दस दऽ दिलियै भाई। है पागल छी अहाँ, 10,000 में बेचते ये 10,000 के तो ओकर एगो नेंगरिए हवा। है ऐसा 50,000 के नेंगरी है। हौ हौ एहन जे लबज रहत ने त कहियो हमरा हाथे तू मार खा लेबा। तो तू हमरा हाथे खा ले, हमरा हाथे खा ले। सुन जा, मार दे, कथी रे? ए भाई, ए, ए भाई, सुनो, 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 सुनो। सार गर्मी चढ़ गेल। हाँ। उतार लाओ। देखा, हम उतार लाओ। तेरे गाल झगड़ा करायल छी हम। खसी किनाल छी, दलाल नहीं करन भाई, हमरा त केला के देबै, देबै 10.5 में। कहाँ से? 10.5 में देबै। है। ये अर्जुन 10.5 को। 15 में नूनी देत जा। बार बार गो कम हे। देलियै अहाँ। अहाँ खसी के 25,000 रुपया देत, बेच लेब। 30,000 में बेचबै। केहनो कहाँ है छलै बंठा गेल बा मर्दबा कहीं के कथि कहे 10,500 में दिए लाखी। है भौजी अहूँ के दिमाग के नहीं हबा, 10,500 के उ खसी है, 16-17,000 के खसी केना 10,000 में छली बेची? ये बौआ हे बजले ना हमरो मन छल पिघल गेल, कभी दैये दै छी 10,500 में, भने अहाँ दुनू चलि एलियै 12,000 लेकिन देते नहीं हमरा। है काल्हे के काल्हि हम दिबा देबै। हाँ, अच्छा तो लोग याद कर कि हम बेच होती नहीं कोनो बात। चल बस। ओ फिर जाओ। होती भने हाँ। अहाँ सब चलि एलियै। हमर करी क्या कर धंधा पाँच बस के तो बता कोन छी 10,000 में बेच दै छी कहाँ दला। बेचला त बेचू आ निकाल, लेकिन कनी दाम बेसी क के बेचबा, ओते खिबी बिबी छी मेहनत लागल है हमर। ओए बजर खसुआ के मोर के वाला के एको रत्ती हमरा पर ध्यान रही नहीं रही। आ फोन जे करत रहे से कहते रुको ना हम ड्यूटी में छी, हम काम कर छी, याद नहीं त फोन करब। हमरा त सेहनता त लागले रहे सब मन भर से बात करती से। हेलो कथी हेलो, हम फोन छी से हेलो। हे यहाँ अकेला साहब जी का ऐठी छी, हम अहाँ के कथी कहि देलियै? आ तोरा कोन काम छौ से हमरा टोकला से कहत? अरे हम छी खसी किने वाला आदमी। हम कहाँ के छी सब बैल किने वाला छा से आदमी? कहलियै बकरी पोसै छियै? हे, हम बकरी पठरू नहीं पोसे छियै। कला हमरा दिमाग खराब कर छै, आगे से हमरा दिमाग खराब गेल। उठ उठ सजाता। ओही दुआरे अहाँ नहि पोसायल छी। हे, और बात बजा से बजा कोई तो पूरा मोछ उखाड़ लेबो हम। ये तऽ विदेश में घरवाला कि गामे पहा? विदेश गेल हे। तऽ वाह, विदेशिया ढौआ तऽ सठबे नहि करैत होब, तऽ बकरी पठरू कतऽ से पालब? अरे बजर खसुआ मोर के वाला टून के वाला नहीं तो तो हमर घर वाला से हमरा पूछ छे त बकरी पोसिए नहीं पोस, हमर मन अपन नहीं पोसा तो कथि करबे ने? है लोल वाली, हे अखनी जे बकरी पठरू रहैत तऽ 10,000 5,000 हम दऽ के जीतिए जैसा। अरे बजर खसुआ मोर के वाला टाटी वाला नहीं तो कथि हम लोल वाली छियै? हैं, तोर लोल बड़ सुंदर है। नहीं नहीं, लोल के लिपस्टिक बड़ सुंदर है। तो तोरा बाकी लिपस्टिक नहीं लगब तोरा घर के, बुझलिए? चल ले लिपस्टिक आ लोल वाल तो कर ले ना। हे। गोटा गोट के मोछ उखाड़ लेब हम। हे हे हे, बेसी बाजा बेसी बाजा, थैले थप्पड़ खींच देब अखन ते। हाँ। हमरा चमेटा मारबै? ता। ये दीदी, ये ये कत छै नि आता ए बाजार खसुआ के त खबे हमर दीदी के आबे। ए हाला के न कोन बाव काला कर छे। ये दीदी, ये ए दीदी, ये तोर दीदी ये हमरा कत खून छै कऽ गेलै देत। नि या ना ये आबै छी कथि? ये दीदी कथि कहू, ये मोर के बना जे है नहीं, तब से हमरा दिमाग पागल क देने। हे कनिया, हम पागले सबके ठीक कर छी हले हनु चला फाग। हे दीदी, दीदी सुन न हमर बात सुन दीदी। दिमाग खराब करे बरे बाजार खा सकता। दीदी सुन न हमर बात सुन न, हमर बात सुन न। कथि सुन? भाग ना, कोन बावला भगवे रे बदर? दीदी दीदी। कोन बावला भगवे? कोन बावला? दीदी। अरे मारो ने दीदी, खाइल दू ना, खाइल दू। हां। तोरा मार दिया ए, मार दिया रे बदर खसुआ, मार दिया। ये दीदी, ये आज छाती में से दिल निकाल दो बाहर निकाल। चढ़ गेल हो बाव। रुको ना कनिया, हम निकाल छे। आय आरो आरो अबे हमरा से गंगना में न हम खसी बढ़िया खसी किने आयल छली। उठ पहिले तू उठ। पर लट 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 करे छ। तो बाबू तू खसी किने आयल छले त कैला ओकर दिमाग खराब कर तब ओकर खसी नहीं त पोसे पालेला मात्रे कहली। से पाले तोरा बाप के डर से धमकाने पालता हो हैं? ये बाप के डर से। ये दीदी कथि को खसी किने नहीं, ये हमरा इन दिमाग चाट लेले छले। नहीं, बाबू। जल्दी निकाल कर छ। यार जे लोल वाले बेटा हुए लोल पकड़ के सीधे लोल हमरा नाम ए, ऊपर दामा बीमारी बुझा धरे करे बाजार खसुआ। एहन एहन के नहीं दीदी भने अहाँ सोच क देलिए। ये दीदी हमरा कत के छल लोल बाली लिपस्टिक बाली। हे कनिया, तोरा हम कथि के तोरा कहते रहे छे ने, जे जे सामान हम खाइ छी से से तू खा, दे बनाब दे बनेने रहता त ई दिन देख पड़ता। ये दीदी, ये मिठाई खाइ छी, रसगुल्ला खाइ छी, बादाम खाइ छी, किशमिश खाइ छी, सब चीज खाइ छी, तैयो नहि मोटाइ छी, तेना के तेना छी। लड़की कनिया, कते टाइम लागि गेल? चलो न आय, चलो न। लेकिन घर के काम धंधा सब करऽ लगली है। तोरो लेकिन बड्ड काम रहै छै। ले ये दीदी, कथी के खसी हमर दाने खाइ है ना, तऽ ओकरे कनी गहूम अथी कऽ के दै लगलियै, जे ताहि पर लेट लागि गेल। तऽ आब बेचो देबै खसी के तबो हेतै। आब दसमी चलै है तऽ नहि बिका जेतै? बेच देबै, एते नीक ग्राहक नहि तऽ बेच देबै। हँ, बेच दिअ। चलो चलो, खेत लेट होइ। चल। आओ कोई होते कहूँ घूसू तब के रहते एकरा घर में असगरो आदमी है। चलू ना, अहीं पहिने घुसू। चलते। वाह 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 वाह। यो पोस्ट वर्ष केना ओकर चोरा लेलियै। चलू ना, छोड़ दियौ, छोड़। चल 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 चल, बाबू ना देबा बाबू ना, तो जल्दी। सार गांव के लोग सब बड़ खुनिया है। व्यापारी करबे आज निकल के सार के पर सब मोली लगेबे। चल चले ना। सार के चल। ए ए, एने आ बता। कति एने आ बता, एने। तू एने आवा ना। खसी छोरा, खसी में केला फिर छ? ई खसी त चिनल बुझाय हा। ए। हाँ, तोरे मौसी हो। हाँ। जा मौसा हो। ए, तू सब अखिन ते जे हमरा ओइ जे 10:30 लगेने छलिए। हाँ। तू सब नहीं दिया दला से खसी ना। है, दे भाई, एक नंबर के पागल आदमी छा। करिकबा देखला त कथी और करिकबा खसे नहीं रह सकी। चल त 10टा और करिकबा देखा दै छियो। नहीं नहीं, कत ले जाइ छै? चरबा ले जाइ छ? नहीं, बेच। बेच? हाँ। कते दाम रखने छ? हे दाम लेबो से? भोरे से खोजै छी खसी, भोरे से 4 बजे उठ के एलियै गाँव से। कैला? खसिए के तलाश में, खसिए किने ला। है लेबा तऽ जल्दी लाना बिक्रिये में ई खसी। हाँ। कते दाम रखने छ कह ना, दाम कह ना तब। कते तक दऽ सकै छ? हम कते लगा दिया? हाँ। एना कनी खसी घुसकाबो। ए, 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 रुको ना। कान से कथी घंटा देखे छ ओना कका के कते किलो बुझाया? तोरा ई खसी के हम 6000 रुपया देबो। कथी करबी दोस्त? 6000 हमरा 6 गो हाथी 5 गो राख लेबे, एगो उड़ा देबे। बारो बार हम यो सरकार कनी जल्दी करू। कैला, कैला? जल्दी, टाइम बहुत दूर जाए के। बांट ले आयो उड़ा दे। सात में, सात में लला। हाँ सात में छोड़ दियो दोस्त, चलो जाइए। 6000 से बेसी नहीं दे। सुनना नहीं है नी, ओहने बजी है दिमाग नहीं है। अब कते में कहै छ? हाँ 6000 आ कहबा तो 6 रुपया और बढ़ा देबो, 6006 रुपया। आ हम कहियो? हाँ। आ 6900 दऽ दऽ ने तऽ भऽ जेतै। आ हम कहियो? हाँ। 6500 में देबह। 6000 फाइनल 6500 कहली। हाँ, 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 ल जा, ए? ल जा। हे, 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 हे। ल जा। सर कनी डिस्कस भऽ जेतै हमरा दुनू के छुआ। ना ल ओ कथी कहले डिस कथी भयत? तोरा कथी भयत? नहीं उ कथी के बिल पेड करा में कनी बेसी खा। अरे हम अहाँके कैश देब, कैश पूरा देब हम, एक रत्ती कम नहीं, पूरे के पूरे अहाँके हम कैश देब। कते लेब? कते कहले? 6.5। हाँ। 6.5, 1 2 3 4 5 6 आ 500। हाँ। लिअ, 6500। 500। लिए अपन खसी। कोनो खसी के तो कोनो हीना बिना नहीं है ना? ठीक सामान सौदा ठीक है, नहीं ठकल छी। चल चल भ गेलै, चल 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 आब अपने खुट्टा पर। ये दीदी धान तऽ पूरा पियर भऽ गेलै, केना करियै? हे कनिया हम कथी कहै छियै? हाँ। यूरिया खाद और की कहै छै नून मारि जे देबहो ने तऽ हरा भऽ जेतौ। अरे सुन, हे हे आई तोरा खसी बुझा ई हमर खसी। अरे कोढ़ीबा मर्दबा, हमर खसी तू कत से ले लगो चोरी के लगा? ए, देखियो एना दीदी। एना रास्ता, आय है एना रास्ता। जब तू बेचल हन है तो चोरिए केना होता ना? अरे अहाँ सब कथी बजै छी? है चोरबा कथी बजतै? है चुप, कीन के लेली हम। कीन के लेली? तब कथी बोले? हे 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 खसी हमर, हम तोरा देले त बेचबे नहीं कलियो खसी के, त केना के किनल ह? दूध तोरी के अहाँ बड़का पागल बुझाइ छियै। करिकवा खसी है त कथी करिकवा खसी दुनिया में अहीं के सब सब है। आई है कनिया कनी बढ़िया से चिन्ह तो तोरे न ह। दर दी दी कथी चिंता है? अपना धन के केने चिंता है? हमर खसी मने से चिंता आ ओढ़नी के कर है, अपना बहिन के लका ले घर से। अहाँ एकरा ए मौगी जने हम बजक करी, एकरा जने नहीं बाजबै हम। नहीं तो ओकर साई है नहीं, बे धिया पुता है नहीं इतना तो कि ककरा से किन लिया? हम माता पिता छी, हम अहाँ लग झूठ नहीं बाजब। हे, हम हे। पैसा तिर के झूठ हमर खसी है, हम तोरा हाथ बेचना ही नहीं छियो। भोर में आयल छले नहीं बेचलिया, तू चोरा के लगा जखनी छियै। आ, रुकू रुकू, जखनी बेची लै छली हम, हाँ। तखने जे दूगो छाड़ा आयल ग। हाँ, आयल छलैया। उहे छाड़ा से हम 10,500 में किन लिया, बात बुझू ना। ओहे छड़ा से के छड़ा आयल छलै? करिकवा गोरका। हम उहे छाड़ा से अहाँ के तऽ खसी हमरा नहीं किने देलक। हाँ ये दीदी कहला की तखनी कोई फुटा से हमरा कथी के छल से 10,500 में बोलू बिकाय वाला खसी है, 12,000 15,000 रेट है। ए, हल्ला करू अहाँ सब, हम कहि देबै पूरा। चल, ला बता खसी। ई। अपने मने लग चल जेबै ए, खसी। हमर तऽ खसी ने तऽ हमर पाइ दे ने, जे पाइ लाग। कते में किनलियै? 10.5। 10.5। हाँ, पुछियौ, 10.5 पुछियौ, साढ़े खसी है। अरे 85,000 करू ना, हम 10.5 में किन, हमर 10,500 दऽ दिया। अहाँ सब झगड़ा झांटी करू ए, बोला। ओइ करकबा गोरका से किन लाग नै? हाँ। ओकरा पकड़, हमर खसी हम नहीं ले जाय देबो। ए तऽ हम ओकरा से किन ली ग, अहाँ जाओ ओकरा पकड़ू, ओहन बात नहीं बात। ओकरा केले पकड़तै से? आय अखनियो पुलिस के बताइए। तो तरबा दे, एना अपने जाके एना बांध एना दो करू, जे अहाँ के घर से चोरे ने ना खसी, हाँ। तकरा लग चलू, हाँ। ओकरा से हमरा पाइ मंगा दू, हाँ। अहाँ अपन खसी राख लू। मंगेबो नहीं, हम सब जेबो, हाँ। लेकिन अपने मंगिया। चल। हाँ, लेकिन वो कुत्ता के छोड़बे नहीं, दुनू के हम केतनी मन हमरा भोर में सलाह दक गेल का, हम के लिनी के मना कर। चलू, चलू। दुनू के हम देखबे चले कुम्हार, कुम्हार गेलै यौ लग। ए, ए, मरे गेल ग अखने। चल दीदी, आउ त, आउ। अरे गाँव में जब में खुनिया हमर रुपया ऊपर होत कि नहीं होत। आ आब जे 1 रुपया खर्च कैलिए तब अहाँके देखायब। ओना खाइ आदमी अहाँ ताके तऽ एते टा लेग पीसे छलै आ सारी एके कोर में सोटे दानी घुसा दै छली। हजियो टा गरी छल कि नहीं? तऽ बढ़िया लगै छलै तऽ कथी करी, नहीं खाइ देख के छोड़ि दियै। ए तऽ भरि दसै कथी खायब सुथे नहीं आँय? दोसर फनु झाप मारि देबै। एके दिन में चाहे छी कि पूरा खा लिया निकाल लिया। अच्छे तब हम- क्लियर कर दिया। हाय हाय हाय, रुक ये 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 चमपुत्रा सब है ना हमरा घर से। हाँ हाँ हाँ। ये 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 दुनू भाई। हाय लात लाठी किनका हमरा घर से खसी के चोरैले के तोरा दुनू में से से बोल त पहिले। चोरेल के हमरा सबके की मालूम के चोरेलक। बात है के खसी। ए भौजी ई दुनू साला बेचलक हमरा से। भौजी के हम के भेलियो हां, आ तू दुनू सिखबै छे हमरे खसी आ हमरे खसी के चोरा के बेच देली। कते में बेचली? हम नहीं बेचली। तोरा 10,500 रुपया हम गन के देली। 10.5? ऐसा झूठ केला बाजी छे, 6,500 में भागो खसी दे देलकी। या या देखियो 6,500 में कहाँ दुन बेचलक है। अब अब पकड़ली कि नहीं पकड़ली चोर सब कही के? 10.5 में लेने है, 10,500 हमरा से। चोरबा सब के दिमाग है कि नहीं बढ़ती? हां चोर बनो कमाल ले होया हुना दी पकड़ लेना बा। 10 में नहीं छले खर्च बड़। रे भाई ओते हम नहीं जानছি, हमर 10,500 रुपया दे हम जैसे निकले छी। आ सार जुतियाबा जे लगबो नहीं त क्यों नहीं तू काम 6,500 में त 6,500 में। हाय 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 दियो ना 10.5 एकला झगड़ा कर छिया चोर बनो सब घर चलू तब देखबै छी। दियो आप आ दोस सार नहीं त कनी देर रुकू ना, 10.5 पहिने एकरा दुनू के पठाओ आ तब एकरा से बात करी छी। ठीक है ओ ठीक है तोरा 10 साढ़े से 10 साढ़े 10.5 10,500 से भाई। हाँ 10,500 500। जाओ दुनू के यहाँ दुनू के जाओ जाओ बाप मत ले जाओ घरे आ जल्दी से आ एकरा से फटका के दुनू के दगैबू आ सीधी। हां चल चलो दीदी चल दुनू टा के भूलो कर दुनू के बता के त 10,500 भेला। कते कहलिए कनी एया न ऊंच है, कते कहलिए? बैठी के बात करन, बैठी के कहां से आबे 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 ना आबे ना आबे ना पैसा वाला बात है, बैठ के बात कर। एमर ना कते कहला? 10,500। 10,500 ने 10,500 देखने छ। तोरा देलिए त देखने के बाद कथि कर। भैया सुनो सुनो 6.5 6.5 रो भाई यो 6.5 कथि के यो? उहे त 6.5 कथि के भैया सुनो हो नहीं एक रुपया एक रुपया एक रुपया एक रुपया एक रुपया हम जाइ ले छी लाइन पर। हम जाइ छी घरे। चल जल्दी जाइ छी घरे। प्यार आओ त भाग दौड़ दौड़ जो भाग नहीं मारे नहीं मारे सार सब नितन अते मेहनत से चोरी कैलिया आ उ हमें पकड़वा देलक आ वहू में लोभ करैया। अहाँ के कोन जरूरी छला 6.5 आ 7.5 कर के? ये कहि देल के त बजा गेली त कथि करी आब? आइ दिन से जो वहन चोरी धंधा बारे में जो सोचली त सीधे हम फाड़ देब हम। आ ढवा कत से देबे? चलियो न भैया। हैं ढवा कथि के देबे? खांसी ओकर मिल गेलै नहीं। जा हां उठाओ तो ढवा त नहीं देबी लेकिन घरे चलियो न केहन मार मारती से। सार पछा छोड़ देलक। उह सार हमर पैसा हाथ में लागल। बकरी खसी कुछो नहीं किन सकली। 6,500 रुपया पानी में फेंक के आइली। लोभ कर लेलिया, लोभ कर लेलिया। 6.5 में लेने छली 10.5 क देलिया। उएह दुआरे हमर पैसा फंसि गेलै। तब हमर बाबू दिन राति हमरा ठोक ठोक के सिखाबे, रे छड़ा जी हे खसी बकरी किना त छड़ा छेड़ से नहीं किनिहे, जनी जाति से किनिहे, 2 रुपया बढ़ाइयो के दऽ दिहे लेकिन लैए के अभी। सार मिस भेलै हमरे से। 12,500 में किन लेने रहतियै तऽ 6 6,500 हम नहि बुझे। चोरा लियै एकटा नहीं नहीं चोरा ली। ओहू से बड़का फसान में पड़ि सकै छी हम, हमरा घरे निकलऽ पड़त।